चल। सब दिन तऽ तैयार भए कऽ बैठल छै। ना तोरे जिखा रहते 12 बजे सुति के उठते। ए तोरे रात में 12 बजे सुति के उठै छै तऽ कामो करै छी, तोरा रात में लेपम पोता लए कऽ बैठ जाइ छी। अच्छा तू तऽ बाप रे बाप है जे दूध के धोल नहायल, तू तऽ एते सुंदर तोरा भगवान गोर के पठेने हूँ कि मेकअप के जरूरते ना पड़ी। मेकअप के जरूरत पड़ै छै तऽ करि लेली मेकअप आ चलियो जेबै मेकअप करि के, तोरा नहायत नहि। सौतीन के केहन के मुंह देख लेलियै, जते मेकअप केने छलै सब उतरि गेल। ओ तऽ देखले कैला जोन मने करि आबिय मेकअप। टोला पड़ोसा के कुत्ता बिलाई के मुंह देख ली, लेकिन तोरा मुंह नहीं देखी गया सौतीन। तऽ देखै छै कैला बिचंगने में आबि के बैठल छै। बैठ ना त बिचंगना में ना बैठे तो तोरा कथी कथी के नाना के कन्हा पर जाके बैठियो। हमर नाना के, हमर नाना के मुंह चुरिए देतौ। सौतीन तन हम तैयार होइ छै, आबऽ दै छी मर्दवा के। भए गेलो ले तोरे पंप। लऽ जतौ तऽ तोरे लऽ कऽ जतौ। कथी कहले? कि हमरा नैरा जतै, हमरा नैरा में लागल है कि विवाह पंचमी मेला गे, बुझले ना? हमरे नैहरा में लागल है विवाह पंचमी मेला। बाप रे बा, ये कोन नैरा में लागल हु तोर? ये जनकपुर में विवाह पंचमी कत ने पूरा दुनिया के परगना के शोर है कि राम जी के सीता जी के बियाह होय के विवाह पंचमी में जनकपुर में गे, हमरा नैहरा में होय, तोरा में सोतिन कर। तोहार जनकपुर में होय न त हमरो सप्तरी में होय है, बुझले कि नहीं? तोरे त जनकपुर में नहीं है। बाप रे बा, सप्तरी में होय है आ जोना सप्तरी में जेबे करबै की? देखिए ना आबत है मर्दावा- मर्दवा के एके बेर कहबै त ही मुंह निकल जेतै। हाँ, बाप रे बा, एके बेर कहबै त चलि जेतै। मर्दवा के त थुतना फिट कर देबै मार पीट ना से। ले ना तो तू एतने बड़ा हाँ। केकरा संग जाय छै मर्दवा? देखै छी मर्दवा केकरा जोरे जाय, तोरा जोरे जाय कि हमरा जोरे? या सौतीन या जतऽ से निकले छाली वैसे से जनकपुर वाली घिये निकाली सौतीन कहीं त के। तू सौतीन ओतने त निकल करबे करबे ना, घिये टा निकालबे, मक्खन निकाले लेबो नहीं करबो तोरा। मर्दवा के पहिने आबऽ दै छी तऽ करबा देखबै। आबऽ तोरा दै भी ने जितना से। बोले के सौतीन बोल ले सौतीन कहीं के। जना लागै छै कि ई हमही सौतीन छी, सौतीन छेबे न कर छी। आबऽ दे ने मर्दवा के सब दिन। बखरा में नखरा अइले करे तू आ हमरा कहै छै सौतीन। तऽ घर वाला केहन छलै से हमरा नखरा करे ले ले लाबलक? या कोई तऽ टोला पड़ोसा में पूछौ नहीं तऽ हमर घर वाला तरस खा के तोरा से बियाह कऽ लेलकै। हे तोरे टा घर वाला नहीं, हमरो घर वाला छै, बुझले कि नहीं? पहिले हमर तब तोहर, बुझले? राष्ट्रीय करल छौ, हमरो राष्ट्रीय करल छौ, बाप रे। बुझले कि नहीं? हाँ, हमरा बाप पहिने नाम सारी करे ने रहे हमरे नाम पर। हे तोरा तऽ मुँहे लगेना बेकार छौ, धजियाई जो। जे अखनी ना पुलिस से बताइए। केस जे कऽ देबौ हाँ। तऽ बहु विवाह के मुद्दा लागि जेतौ गे सौतीन। धन्यवाद दही जनकपुर वाली के जे एकटा बियाह हमर घर वाला कलको मुरी मोचरा टुनकी वाला टटी वाला फोती वाला हैजा वाला मरकी वाला, लेकिन फिर भी सौतीन तोरा जे उठा के लेलको गै। तऽ तोरा पर दुनू पर हम बहु विवाह के मुद्दा निकलियो। कैला सुन ना, कैला तू नहीं कर। ये सौतीन सुन ना। जे मिले छौ हमर हाथ से सौतीन कर के। सुन ना। हाँ, सौतीन बोल ना। सुन ना, हमर घर वाला कल को नौकरानी उठा के लेलियो ताहि दुआरे तोरा नौकरानी नहीं कुछो कर। देखै छै ना हमरे जाइ छै सेवा करे ले, तोरा की जाइ छै? तू तऽ एतना मेकअप कर के बैठल ये रही। सौतीन हमर घर वाला तऽ हमरा छेछाड़ के गोर में तेल लगा दी सब दिन हाँ, राति। हाँ, देखै छियै हम कते घर में तेल लगबै छौ से। सौतीन हटर पटर नहीं बोलता। तू हटर पटर नहीं बोल, चीर मुड़ी देबो में नहीं केना तऽ। केस सब लख लिख सब सुरेर लेबो टुनकी वाली। लिखे सुर रे बाकी हम तो तोर गर्दन पकड़ के मुचोड़ देबो। गे तू फरियाइए ले। ले ठीक छै। उठा के ना पटक दे छै भादा के ओल्झ के वाह। कदीमा जी खा बीचे बीचे भांग देबो सीधा हे तोरा कपार मुँह के। लेकिन हमरा बेकार छै, आबऽ दे मर्दवा के। हाँ। ये। मर्दवा कथी कर ले तू टुनकी वाला ऊ कथी करतै? ओकरा तऽ दुनिया के अगाड़ी लड़ि कऽ चलि अबी, लेकिन भजनकपुर वाली के अगाड़ी नहि चलही। लेकिन हाँ ई बजर खसुआ कहै छलियै जायब के ओतऽ मेला चलि जायब जनकपुर वाली अहीं जोरे जायब, लेकिन ई मोदी मचरा अखन तक लए नहि एलै। हमरा बुझाइए कहलकै तऽ हमर घरवाली जनकपुर वाली जायत मेला ताहि दुआरे जाइत होतै केला वाला ढौआ। जनकपुर वाली, जनकपुर वाली गे नाम लेते हमर घर वाला चलि एलै। बाप ये बहिन, अहाँ खातिर हमरा कॉल नहि होइ छै कतौ, अहाँके बड मानै छी। ए तऽ जनकपुरे टा वाली नहि छै, नहि। सप्तरियो वाली छै। सप्तरी वाली। ए, अहाँ नहि आउ। अहाँ ए, खातिर सुनू ने गुलटन माँ के बाबू। हाँ। एतऽ आउ ने। देखले ने, अहाँके जे मस्का लगे चोकर ने। चुनी मुँह जे हम नहि देखै छी तऽ हमर मेकअप ने अधूरा अधूरा लगैत रही। हमहूँ अहाँके नहि देखै छी तऽ हमरा खाय लए नहि धसै छै। कथी नहि धसै? अहाँके नहि देख कऽ हमरा नहि खाय लए नीक लागै छै। अहाँके अहाँके हाँ, हमरा। अहाँके ये ना ताकू ने, एके दिसन उंगली एना या नहि एना। अहाँ बिना अहाँ बिना हमरा अहाँके बिना हको बाबू रह रह गो बिना घुरेल को आधा सुनू ने कथी कहै छी हाँ केकरा बिना अहाँ बिना हाँ गुड ककरा बिना अहाँके बिना ये ना सुन न कथी कहै छी कहू ना। ओकरा कहलियै कि मेला लागै छै था छै कि नहि हाँ हमर सप्तरी में हाँ हाँ तऽ जाय के छै ओतने कहि देलियै जेबै हाँ जेबै अखने आ जेबै जनकपुर जनकपुर में राम सीता जी के विवाह आ होइ छै लागल जनकपुर के मेला मेला। देखल हमर मनमा करेल ए चलू ना ये हाँ जेबै चलू पतिदेव जी ये ना सुनू ना एना ताने जे जनकपुर जेबै छौरी कह दे छियै मोगिया सौतीन उठा के पटक देबौ ले पटक त चलू ले एके पटक ताने जी तू गोड़ा गुडनमा के बाबू कोना जेबै या गुडनमा के बाबू एने गुलटनमा चलू। में रह एक बेर एना खैचै छौ गुलटनमा में एनो खैचै छै एगो बाबू ये ना आओ ना कोना या एना कि ओने ये ना ये ना एने आउ आप कोना ये जेबै ना कथी कहै छियै एने आउ चल बीच में मार भी जान तू रह ओइ जोर मोगिया जोर रह तू रह कोना जेबै बाबू मारी ने आँय मार छी कथी ले मारबी ना ये। मौगी अपना तरफ दोनों से मौगी मारै छी। खाली फा भए गेल छै अपना अपना भाग के मारै छी अपना भाग के मार जाइयो हमहूँ अपना भाग के मार छी ले ना या सौतीन तू हमरे पीटे छी हमरा भाग में मारली ई ले हमर भाग में तू ई ले तू पीटे छी हमरे ई ले एकर रह ना के गे मौगी सब रह बाप हम ओते नहि बुझै एकर रुक रुक न रुक की करै छी तू कहै छै अपना भाग ई कहै छै अपना भाग आ हाँ। थुथना में लागै छै हमरा फटाफट लागै छौ तऽ नीक होइ छौ ना चल चुपचाप मेला लेके दूटा बिया कथी ला कैले हैं दूटा बिया कथी ला एकरा कैले? मुस्कल मार लिया ई पहिने से मारैत रहे अरे बाजार खसुआ अरे बाजार खसुआ कोन क्वालिटी कम छलू हमरा में जे आई ई छोड़ क्वालिटी चुचुनी मम्मी के बियाह कर के ले बाजार खसुआ हाँ देखी एहन सुंदर कनिया कानी जे ने कानी ना यो ना सुनी ना ओकर सामने में गई सुंदर के कहीं नहीं आनो भैंस कहीं ना मुरी मतरा हाँ ई जब पोलियो वाली के जे लेलिए उठा क पोलियो वाली हाँ ई पोलियो वाली के जे थी उठा क ले बाबू आब ने आनबै आ एकरा डिवोर्ट दए देबो की देबे नहि किछो ने हाँ हां किछो ने गिफ्ट दे तो गिफ्ट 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 देबो तोरा उ देखे वाला मुंह में लगबे वाला हां बुझली हाँ। लेकिन एना के ने धूसी धूसी बड़ी धूसी हमरा धूसन। ओहिठाम लान जल्दी कि देखबी तू की ला? अखनी। चलू ए चलू हमर नहीं रह ये ना सुन ना पैसा कनी बेसी के बोइ के लिए बुझले हाँ। हमर बहिन सबके कपड़ा किन दे के बाप रे ये सुनो हमर भाई के ना कनी पार्टी खेला पॉकेट खर्च देबै बियर पार्टी देती दोस्त सबके चलू बाबू गो बाबू एकरा भाई के आ ये मौगी के बहिन के कमबै लए भीड़ हमरा पड़ै छै आ ई दुआ अपने अपने दिस तानै छै आ भीड़ हाँ चलू चलू जनकपुर डरे से चलू कहै ना छै, जल्दी ओने सप्तरी चलू कपड़ा दे छी ओना चलू एना कि ओने या ना कहै छी सुनै नहि छियै चलू ओ बाप ई ई तू तू नहि मानबे तू ना नहि बाबू, मानबे बाबू। तू नहि मानबे या रहने सौतीन, के। तू हमरा घर लग मारबी ओ, के हड्डी तोड़ि दे। बाप। मार ले मार ले रहने के। मर ले धरिए जेतै आब आइए बहुत नीक लागै ओहो मारै छै ने तऽ हम हमहूँ कहाँ छोड़ै छियौ तोरा तू देखै छी तऽ देखबो तऽ की करबो आँय रहने के आई कोख में हम मारबो की ले हां खूब नीक लागै छौ ना बड़ नीक लागै छै ए मौगी छोड़िए देबो चलू जनकपुर ये जेबै कि नहि आब जेबै से कहू सरकारी ने। देबो कि जनकपुर देबो चलू ना ये चलू ना अरे बा चलू ना ये चलू ना ये ये मैं कदर खसुआ भए गेलौ रुक सौतीन नहीं तान दर दुनिया में चोकर चुन्नी घर वाला हमारे ये के ना डसे सुन ना लगा ले जा ना लहास के उठा के मेला सौतीन नहीं तान तू ही बेहोश के लिए ओकरा हमरा ओकरा से कोनो काम नहीं है बुझले कि नहीं सौतीन हाँ जो ले के जो तो ही हम जाइ छी पूरी मचरा कई चली उतरा बियाई वाली पपियाई हो या सगी सिपाही हो देखी सौतीन ढोला लगे चल गेलो तोरा मरते छोड़ देल करे बजर कसुआ जो ने हॉस्पिटल ला दिए हम तो जाइ छी सौतीन के सौतीन तोरा भलाई नहीं होतो के सौतीन ये गुलडरमा के बाबू सौतीन हमर घर वाला के बेहोश करके मार के चल कथी गेलै। भेल? कथी ले कानै छियै गुलटन मामा? ये गुलटन के बाबू, अहाँ जिंदा छियै? आरो तोरे हम मारि डर से बेहोश भए गेलियै। हम कहलियै दुओ मिल के पीटे छै, ताहि खातिर गिर गेलियै। ये गुलटन के बाबू, ये तो और दुनिया में कते कोबला हमर साउस केलकै, तब जाके हाथ चोकर चुन्नी मुंह वाला ओकर बेटा भेली ये। आब सुनू, हे नहि कानू। हाँ। आ नहि कानू। मौगी कोना गेलै? मौगी भागि गेल, आके मारि पीट के बेहोश कऽ के ढोआ लग। सब लोग सही गप कहै छै। कनिया देखियौ फेर बियाहिए ओ मौगी कान लियै, ओकरा डिवोर्स कए देबै। चलू घर, ओकरा नहि राखबै आब। सुनू ना, कथी कहै छियै हे? हे गुलटन माँ के बाबू, ये तब कहिए सौगी सिपाही होए अथी बियाही पपिया या सौगी सिपाही होए। उ मोगिया देखलिए केना के अहाँके मारि पीट के। तऽ देखियौ, ओते मारि मारि लेलकै, पैसो निकालि लेलकै। आँय? एक बेर पलट के नहीं देखलक। नहि देख, चलू, ओकरा छोड़ि देबै, नहि राखबै। चलू घर। चलू। आब अहीं संगे रहबै, ओकरा नहि राखबै। आब ओकर ठिकाना में आय। आबि गेलो ठेकाना। आब दोहरा के दोसर बियाह नहि करबो आ जते गोड़ा करे थे तो हमरे नाच गजन होइत हेतै ओकरा। ना, आस पड़ोस नहीं सब देखे हैं, ओकरो कनी कहि दै छी, हमर घर वाला देखे छै दूगो बियाह कऽ के पछताई। अहाँ सब नहि करब नहि तऽ। हाँ। एकरे जिका तू उतना पीट कर देत। बड़ी पिटान पीटे छै दुइटा वाला के। चलू।